ई सकरौड़ी देखियौ, हमरा पातमे कथी पड़लै। सकरौड़ीके चक्करमे खाली पड़ि गेलियै। ई अथी की होइ छै, किशमिश छै सकरौड़ीमे, बुनिया एको रत्ती छौ। प्रणाम मिथिला, की हाल चाल अहाँ सबके? तऽ कलका वीडियो अहाँ सब देखबे केलियै। काल्हि सेहो भोज रहै। आइया राख ने पात, आबि रहल छियौ। तऽ आइ सेहो छै भोज, आओर आइ छै, काल्हि रहै पूरी सब तरकारीके, ठीक, मिठाइयो रहै। आइ छै भात दालिके, आ भात दालिमे बुझिते छियै बहुत सारा आइटम होइ छै, 9टा 10टा आइटम होइ छै। आइ कनि मोन सेहो ठीक नहि लागि रहलै, लेकिन भोज छै तऽ भोज तऽ खेबे करबै। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे। आ चलू खाइ लए, देखै छियै की सब आइटममे छै से। देखियौ, ओतऽ सब सब्जी सही राखल, निकालि दियौ ने। देखियौ, ई बड़ी, कदीमा, साग, झिमनी सबटा छै। आओर मेन चीज अहाँके देखाबै छी, जाहिमे सकरौड़ी छै। देखियौ, दूधमे बुनिया आ नाम सकरौड़ी से उठलैए। आ हमर सबके बाड़ी छै, तऽ एहि तोरमे हमसब खेबै। तऽ चलू, आब खायल जाय। भूख लागल छै बड़ी कसिकऽ आओर नींद से लागल है। वर्कआउट कऽ के एबे केलियै यऽ, दबा कऽ दै छियै, जतबा खुएतै नीकसँ खुएतै। जे खनिया पात गिलास आबि गेलै। हवा फेरो हवा उठि गेल छै फेरो। काल्हि वाला हाल कहीं नहि भऽ जाय, ताहि दुआरे आइ सवेरे सकाल बैसि गेलियै। आओर खाना खा कऽ जते जल्दी होइ घर चलि जायब। भऽ गेलै, भऽ गेलै। देखै छी, है बहुते भात भऽ गेलै। कम दियौ। भात यदि बेसी गिल रहै तऽ हाथमे कनि पानि लगा ली आओर सरिया दियै साइडमे। आओर भोजके नियम छै, तरकारी हमेशा डालना जे छै दहिना साइडमे जाइ छै। माँके लिए जरूर की सही बात छै। कौलका भोजमे मोन लागल रहौ ने? दुनिया में हमेशा याद रहो। कल का भोज याद रहतो दुनिया में, जिंदगी में कि दुनिया में? जिंदगी में। हाँ, जिंदगी में हमेशा याद रहतो। रसगुल्ला क्या खेली का? 15। ब्लॉग के चक्कर में 15टा रसगुल्ला खा गेलै, जेकि कहियो नहि खेने रही गे। नहि ने खेने रही? एक बेर 9टा खेने। एक बेर 9टा खेने रही, रिकॉर्ड टूटि गेलो से नहि? हाँ। की भेल रहो 9टा रसगुल्ला खेलाके बाद? 9 के बाद 15टा तू रिकॉर्ड तोड़लही। 9टा जाहि दिन खेने रही ताहि दिन की भऽ गेल? तबियत खराब भऽ गेल? हँ, बाजऽ वाला बात नहि छै ने? नहीं, किछु नहीं भेल। बाजऽ वाला बात नहि छै ने, घाटा घुमि जेतौ तोहर। नहीं नहीं। देखियौ, ई बतायत नहि, कियाकि बाजऽ भविष्य भविष्य खराब भऽ जेतै, बट घाटा घुमि जेतै, बाजि नहि सकैए, तऽ देखियौ, खाइ लए नहि जेतै, ताहि दुआरे की हँ। आ जोरसँ बाजही ने, आवाज नहि छौ तनगर। हाँ। हँ, कऽ दियौ ने एहिठाम। कनि कनि कऽ देने चलियौ। पूछै कऽ लै छियै, पहिले बेर दै छै ने, देने चलियौ सीधा। देखियौ, कएटा आइटम भेलै? 1, 2, 3, 4, 5, 6टा आइटम भेलैए। आओर एतऽ छै, एखन आमके समय छै तऽ आमके चटनी सेहो छै। देखियौ, ओते एतऽ देखने रहियै अहाँ, कथी छै? सजमनि छै, कनिके दियौ एहिठाम। ठीक छै। आओर देखियौ, ई छै बड़, ठीक। आओर आँय? हँ, बड़ तऽ हमहूँ छियै, लेकिन एखन फिलहाल खायवलाके बात भऽ रहल छै। हमर जहन टाइम एतै, ओ टाइम छै एखन। रंजन के आशीष। तऽ सब चीज भऽ गेल छै। हँ, कोनो सब देखै छियै, आधा अधिया देलखिन भैया सब। वो चल गई है। भूख बेसी जोरसँ लागल छै। बहुत पटना में कोई फर्क है। देखियौ, झिमनी भुजिया। पता केना पड़तै छै। झिमनी भुजिया, झिमनी भुजिया भाईजी, झिमनी भुजिया चाचा। बड़ी उठि गेलै, देखै छियै। किछो खायल नहि भेलै, कियाकि मोन ठीक नहि लागि रहल है। जे ओकरा दू दूटा दियौ, दूटा दियौ। की रे, दूटा नहि लेबही? एके डाली। हमरा दुएटा दे, दुएटा दे, दुएटा, दुएटा दिअ। नहि खायब बड़ी, नहि नीक लागै। बड़ी टूटे नहीं छै तोरा। भऽ गेलै, भऽ गेलै। आराम से खा। देखबाक चाही। बड़ी, बड़ी खायमे केहन लागै छै? मोन मोन लगा के रखने छै, ओकर मोन लगा के। बड़ी नीक छै। बड़ी सब फूलल छै सबटा। मेन चीज वएह होइ छै, बड़ी फूलबाक चाही। सकरौड़ी कथीमे लेबही? गिलासमे। सकरौड़ी कनि बेसी पातर छै की? गिलासमे पियैमे नीक लागै छै ने? हाँ। गिलासमे लेबही? हाँ। कए गिलास? एक गिलास। बस? हाँ। तोरा हम एक गिलास एक्स्ट्रा पिएबो। हम पियऽ पड़तौ। हम नहीं पीबै। काल्हिखन जोश जोशमे 16टा रसगुल्ला खा गेल रहै, पेट किया भरि गेलै? खाय तऽ पड़बे करतौ, भोज खाय लए बैसल छी तऽ की? गिलासमे भरि कऽ दियौ, देखियौ। हाँ, भेल ने? पूरा भरि दियौ, पूरा फुल कर। पूरा पी, आ एहिके बाद फेर भेटतौ, एहिके बाद फेर पियैके छै तोरा। ई सकरौड़ी देखियौ, हमरा पातमे कथी पड़लै। सकरौड़ीके चक्करमे खाली पड़ि गेलियै। ई नहि, अथी की होइ छै, किशमिश छै सकरौड़ीमे। बुनिया एको रत्ती छौ? खाली पड़ि गेलै। ए मयंक, बुनिया ला कनी, पूरा किशमिशे भरल छै। किशमिश। बुनिया ला ना, सकरौड़ी ला ना। सकरौड़ी भरि कऽ दियौ श्यामल के। ले ले ले। भऽ गेलै भोज खतम। चलो भाइ, आइ बिना आंधी तूफानके खा लेलियै, किछो भेबो नहि केलकै। भोजके बाद पान आ सुपारी, पान आ सुपारी। भऽ गेलै भोज खतम।